यौ सर, यौ रुकता सर, हे रुकता सर, निकलू ना, कतऽ घोसियाल रहै छी? हतिया ए दीदा हो अथनी आला। हे अभिये एली गा, आबिते तोरा लए धमक आई एंट्री में, तोरा बेगर हमरा मन लगैत रही। हमला बेगर तोरा मोने नहीं लागत सकै ह। कहलियै सुन ने, खान पान तऽ भइए गेल हत, चल टहल के आबै छी चोरी दिसन से। हो दीदा, तू हमरा कहता तौली आल में दाई के ला दी, हमर धल वाली अथनी पुले हमरा तल ताप में लथने है, वो आदल देते न तो मतले हम तो डिलीवरी तल भी नहीं तो धले में लह पली है। धुर जा सार, कहा के तू मुखिया है छा सार, मरद भऽ के घर वाली के जूत में चलते कि वो तोहर जूत में चलते? न दीदा, ये दिना बेदूदी तल्ली तो अत पितने रहे ये तो तंथ लो। अरे सार कंठे पर मारे हा, अरे सार कनिया है कि पहलवान है वो है, परमिशन ल ल एक तोली ल ल, कथी कहै छा? ये तो ठीक ते है, हमरा तो परमिशन ली ही पड़ता, नहीं तो बिना परमिशन के ई लुप्तम तत्तो नहीं हिला वाला। ए, ले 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 एक तोली परमिशन। डार्लिंग, डार्लिंग देथिन अपना धरे तेल है, हम प्यार से डार्लिंग नहीं तो होई थी दी। कथी भेल? ये जीजा आयल है। दीदा आ तो है दीदा तती हमरा तने तौली धूम तलू। कैला जाय के है चौरी? अरे सार अते बेजोर है तब एकरा परमिशन लिअ पड़े है की? केना बोले थी दीदा तो हलते ये दाई। जीजा एकर बात नहीं करू, ई कतौ नहीं जेते घर से। हाय कैला? ई अकेले जाओ ना, ई कैला जेती साथ में? कैला अंडा ठंडा सब ने है? ना एकरा हम नहीं जाय दे छखनी कतौ बाहर। हम ना बदमाशी तोली थी ते दोले हाँ, दीदा हो। केकरो कुछ नुकसान कर दे है। ये तो थोड़ा तो नाक फोड़ देली थाल हमरा दाल पल देलो। हां बड़ निमन कैलिए। सार का गेल नाक ता केला फोड़ल लगे छ। सार आब त तू ढेर पुतर के बाव बने वाला छ त सार आब खुल्लू चिकला करे छ। हे दीदा ये ना हेती दीदी ते अंडा खाई थी पिए थी हम बुझा ने। हाँ। ये थाल हमरा देह में ताव फेतल दिया ओइ दले बलदाथे न हुई ततरो हानि दी थी। देखो ना जीजा केहन बहलोल है, गिरगिट के अंडा कोई खाई है आ ओकरा ना गिरगिट के अंडा खाई है। ए सही बात कहै छी अहाँ, दिमाग से सार पूरा पैदल लगे एकदम ही छियै जकरा संभालने छियै, लेकिन जब बात है जा दियौ कनी हमरा जेना जेतै तऽ नहि करतै बदमाशी। तो फेरो कुछ होते तो हम के जिम्मा नहीं लेबै। है फूल जिम्मेवारी अपना ए चुप। दीदा जिम्मेवारी लेते ने। हाँ तो जाओ जीजा जरे, जीजा अपन चल, भोगते, चल, हमरा चल, कथी है? आब दऽ देलकै तू बड़ काला गुस्सा मिल छै। रहो। भने केकरो कुछ कह देते तो बुढ़वा छोड़ि देते ओकर साथ, बुढ़वा जीजा। 2 माइनस, अरे बा हिसाब पे ना मिल रहल है। याय आय जाओ ना कनी मांस लाब ना दिव किन क। मांस? जीजा आली त मांस उस नहीं खियाबै। जीजा आली त मांस खियाबै गे, जे है जे है जीजा कह छु सार बुढ़बा सेहे से तू करी छे, उ दुइये दिन पर पढ़ करी त दुइये दिन पर ओकरा मांस आनि दियै। आइए केहन बात बजै छी, अहीं के त जीजा है आ चले अभी त कथी अहाँ के घट जाइए कोनो चीज। चुप, हमरे जीजा है कहाँ दुनी ओहने जीजा है के केकरो कर कुटुम अभी 6 महीना साल भर पर तो ओकरा इज्जत करी छी कि सार हफ्ता में 3 दिन 4 दिन नहीं रहे छे, अब सब दिन ओकरा मांस मांस हमरा बुते ना होतो लाल पाइल। त कथी दरवाजा पर से बिलगा देबै? सार के मरुआ के रोटी खिया के पठो। ए त उ अहाँ बुते होत, हमरा से नहीं होत। अरे बाप रे भाई, हमर जीजा नहीं एकरे जीजा है, एकरे दिख लगे छै। आइए आब जीजा चले अलै त नीक खाना पीना नहीं देबै त कथी जाके कहते ओइ जा जे यहाँ के घर केहन आगत भागत हमरा कैलक। आगे मौगी नीमन खाना माउसे हो छी क्या? दाल भात तरकारी भुजिया अचार पापड़ नहीं हो जाए? आय उ तो सार दुइये दिन पर तो कथी हड्डी आन दियो, कुत्ता के माउस आन दियो, मरल छली होइए उहे सार के दियही। ये तब माछ मछली खाए वाला आदमी तो माछ मछली नहीं दिए। हमरा बुते नहीं आते सार, हम अपने खाइ छी 3-3 महीना पर। हैं तू हमरा ज्यादा नहीं पढ़ो, हम अपने छी पढ़ल। आइ गे एज ओकर देखी त बूढ़ भ गेलै, कंटी लेके राम राम जपे वाला है कि हड्डी दकरे वाला है, आ नहीं ज्यादा प्रेस कर से तो जइयो वो एक कुत्ता छली मन रान दियो सार के दिया ही। हे हमरा नहीं कुछो कहू आयत ना तब सीधे मार हम उझेल देब अहाँ के जीजा तू जो जे हो घर में से बना के दही, घर में तो कुछो ना है। सार नहीं तो हम मरुआ के रोटी नहीं देबी सार के, सार हमर बचल है तो सार के हम तो कुछो नहीं देबे। ये मौकी के वजह से हमरा ओकरा आगत भागत करे पर, नहीं तो सार जीजा के उ जीजा है हमर, सार दुश्मन है। ए नहीं गेल ह बाजार। ई रे दादा, ये सार ढुका लगले रहे जा, आय ढुका पर के लगले रहे जा, कत जाओ हम बाजारवा? केला जाओ बाजार हम, केकरा लगे जाओ बाजार? ए, ये नहीं केला छड़ पैसा बैंक आ जगह। देखा जीजा, बैंक जगह नहीं छड़ पैसा हम, जमावरा नहीं करा। ए सार तू हमरा पर कैला बजे छा? सरोजनी त करे छले बाजार से आइ फिल्ला एते फिल्ला, तै दुआरे हम पूछ देलिए गा। तबे सर सरोजनी का आदमी फिल्ला अभी है, सार तोरा फिल्ला हम सीधे पांग देब, फिल्ला खाई है बूढ़ भेल राम राम जब तक मंदिर में जाके चले तब फिल्ला खाई है। हे। कौन सार फिल्ला? देखी ते देखी ते सार एते हरपटा जगत गेला करै छै सार जीजा लगबा। सार के लगबा तू जीजा के रंगड़ी हो जाए। यौ सार जीजा के कोनो इज्जत ने कोनो मोजर नहीं ससुराल में। कोनो मोजर नहीं बुझलो। अच्छा, तोरा ठीक है। जोरे मुंह लगायल हमरा बुझाया कि बेकार। सार बहिन के जे फेर उल्टा पुल्टा सार दुख दिया लग। सार नहीं तो सार जान हो जो तोरा जो ना सरहा जकर हुड़कैया सार हुड़कैया जो ना सार जो ना ई चुगल के ये हेल माइंड है ले गूगल वाला सिस्टम फिल्ला की सार अतरी भोटरी जमा खेते तू खाली देख ले। ये गंगा इजोत में जानो केना धुना धुना लगी है। हाँ आब गंगा निमन लगी है। आये केकरा से बात करै छियै त? हमरा सहेली से बात करै छलियै। कहाँ देखू नंबर? आलू देखू ना। सहेली से बात करै छलियै। तोरे भाई के करेजी खाइ छलियै। हे ओते नहीं ऐठब ने तैयो चलते बुझली कि ने। पकड़ू अपन मोबाइल सिखबै छी हमरा कहाँ देना सहेली छला पहेली पढ़ जाय एको दिन सहेली बनबे बर हमरा भाई के करेजी खाए पूछबो नहीं करतो हमर भाई। अहाँके भाई के हमरा जरूरियो नहीं। ए जो जो 10 गो हबे रखने त केना हमरा भाई के जरूरी रहतौ। हाँ जो जो हवा आबै। हमरो बाबू केहन है ससुराल जाइ छी तऽ वही सेट जाइ छै। जब तक हम फोन नहीं करबै तब तक आबे के नाम नहीं लै छै। आइ कनि फोन उठाबो के ने तब एकरा हम देखबै छियै ससुराले के घरे हम देख। सार तेहन नसीब में खराब है से सरहजनी हंसी मजाक के समये ने दऽ रहल है आ हम सांप वाला गेम खेल कर टाइम बिता रहल छी कथी कहू। ये रौ सार कैला फोन करे सार उठेबे ने कभी काटे दै छी ले ले सार। हेलो हेलो देख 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 फोन काटि देलकै बुढ़बा। अरे बुढ़बा के नियत में कथी है नहीं है कम से कम तो फोन उठा के तो कहते कि कहिया आयब नहीं आयब से बात। एक बेर और एक फोन लगबै छियै आ नहीं उठलकै तब एहि बुढ़बा के हम देखबै छियै। आ सार एकटा सरबा जे है सार हमर धुथुर मुँह वाला ओकरा जे कहलियै फिल्ला लाबै ले तऽ सार जे चौकै छलै जेना चमकी बेमारी धेने सार चुगल एहि गूगल जे पैसा रहितियै तऽ अपने लायक आ सोझे दर दरेतियै। रौ सार कैला एते डिस्टर्ब करे जा रहा तोरा मतार के कानी काटू ले सार उठेबे नहीं करबो ले ले कर सार फोन करत रह सार मोबाइल के वाइब्रेट में धऽ दै छियौ अखन ते हम ले। देखी फेर फोन काटि देलकै। अरे बुढ़बा के ने हमरा तऽ मन करैया ने गर्दन मोचड़ि देती। घरे रहै छै तऽ एकटा काम करे के मन नहि करै छै एकरा आ ससुरारि जे भागि जाइ छै तऽ फोनो उठाबै के मन नहि करै छै एकरा। घर में हम मरि मरि के काम करू आ ससुरारि में मजा उठाबै छै। की करू ने नहीं फोन उठेबा तो फेरो फोन करबो हम। हमहूँ छी ओहने जिद्दी आदमी तोरे बेटा छियो ने। हाँ थरथरा दै सार थरथरा दै कतबो तू कर थरथरा दै सार आब हम नहीं से नहीं उठेबो तऽ नहीं उठेबो हम उ तेहने जिद्दी लोग छियै। देखी देखी 3-4 बेर एलका फोन चलि गेल फुल फुल घंटे आ बुढ़बा फोन नहीं उठाबै छै। बुझाइए हमरा ई बुढ़बा साइलेंट कऽ लेलकै। बड़ी चतुर चलाक बनै छै ससुरारि में जाइके। ठीके है कहियो ना अयबा तू घरे घरे जहिया अयबा तहियो तोरा से हम भिन भिनाव भऽ जायब। तू अपने बना के खइहे हम अपने बना के खायब। दुइये दिन में हम चलि एलियै। ए चलि एलै भऽ गेलै काम। दूर की कहियो जीजा कहाँ भेलैया 10.5 दिन के फेनु टाइम देलकी कहलकी 10 दिन के बाद आबे लागी। तोरी भाला में तोरा हम कहैत रहै छियै ने हर हर खट खट कऽ के नहीं निकल घर दुआर से। तऽ हम हर हर खट खट करै छियै। तऽ के कहते है? अच्छा तू टेंशन नहीं ले 15 दिन के बाद है तू जिया काम भऽ जेतै बुझल ने? तू चल ने तऽ नाश्ता पानी भेल? ए तते मिरचाइ धऽ देने रहै ने से की कहू बाप रे पूरा तेज कऽ देने यौ। अरे दादा रे दादा हे सार अपने चल जाओ हम ये ली। चल जाओ चल जाओ हम ये ली। सार के तऽ खाय में तऽ संतुष्टे न है आ आ ऊ करैत रहै छै। अब गे होते भोर से अभी तक 3-4 बेर झाड़ा पीर लेने सारे ये खाए बेरा हमरा पेट में अथी होइया आ ई आहू करैया। जइबो नहीं करे है ई जीजा से तो हम परेशान भ गेल छी। तब मर्दबा खिसियाइत रही कि अबै है तो जाले एक हफ्ता पुगे नहीं है ताले ई जाय के नामे नहीं लै है। कि जाने गेलिए एहि जब टिक्की गराइल है कोल्हीवा के कि कथी जइबो नहीं करे। ये दीदी जा कनिया बैठ ना। बैठी छी पतार पीठी सब दुखाइया। कथी भेलो ग से? कथी कहू, देह हाथ में बड़ कमजोरी जिका बुझाइया, ई सब पूरा बड़ दुखाइया हमरा, कैला नहीं कैला। है कनिया, तो तोरा बराबर कुछो न कुछो होइते रहै छौ, तो नीक डॉक्टर से कला नहीं चेक करवा लै छा। तो दीदी है वही ला अहाँ लग अयली, कनी एगो बात कह के छल। कोन बात कह न त? कहलिए कथी है, हमरा लखनी ढौआ कौड़ी नहीं है से मिला जो कराओ 1000 रुपया दू न कर्जा। है कनिया, 1000 कहूँ कर्जा होइ है कि कह न पैसा दू? हाँ तो पैसे दू न, हमरा जाइ छी कनी दवाई उवाई लेबे देखा के। तो ठीक है, तू बैठा, हम अबै छी, मर्दवा है घरे में, ओकरे से मांग लै छियो। होती ले नहीं आउ, हम यहाँ बैठे छी। दीदी ढौआ देती तब जाके डॉक्टर से देखा के दवाई ल लेबी, कथी होई कथी नहीं। ये ये कनी 1000 रुपया लाओ त, कनी 1000 रुपया लाओ ना। ए बाप, हमरो बात कनी सुनू। कथी कहलिए? 1000 रुपया दू ना, लवली कनिया बाहर में रुकल है, सुतले रहे अब जभी तभी। तोरी के पिछाड़ी में सीट छली पड़ि गेली, एखन हाथ ऊपरी छली बस वाला कुछ कभी एकरो खाली पैसे के काम रही। अब मांगे ये लिए तो की नहीं है, नहीं दिए, बड़ बीमारी वाला दे ओकरो। कौन जेब कहाँ आइए? पर्स कहाँ है? पर्स धैने छी यहाँ अपना ला, खोजी छी हमरा ला सर। ओ बाप नहीं है भैया। रे बारे पर्स कहाँ है? तो कत छोड़ देलिए? कतौ रे जेबी में चली पर्स कि गाड़ी में चोरा लेलक किया? हाय, गाड़ी में केना चोरा लेलकी? गाड़ी में चोरा लेलकी त सिटी रिक्शा वाला के आइए तक ले दिली हम पैसा पर्से में से निकाल के, आ रास्ता पर हमरा कोई मिलबो न कलिया। आइए जब कहै छी सिटी रिक्शा वाला के आइजे देलिए तो एतबे दूर में पर्स गायब केना भऽ आइ गेलै? बैठे कहै छी सिटी रिक्शा वाला के देली, आ खुदरा न छल दौड़ किच किच कल की उ अहाँ के दीही के मन नहीं हब। दू तोरी के अब उ दूरा पर आइए। बैठल है। हम चौक पर उतरली तो चौक पर से हमरा रास्ता पर कोई न टकराइल। ए जीजा टकराली अपना मुंह पर। ये अहाँ के दिमाग में कथि कथि छै? जीजा कहू कोनो चीज नहीं, चला नहीं, जीजा के ना हम कहि न सकैए केना हम जीजा के, हम जीजा के नाम कहाँ न कहै छियै, लेकिन पर्स भेलै कथी है हमरा तऽ आश्चर्य लगैया। कखनी से अबै दीदी, ये दीदी नहीं दिया के मन हा की सट गेली बुझाय घरे में, हमरा देह हाथ दुखाया, जल्दी लाओ ना ढौआ। दिमाग खराब दिया के मन हा की ये दीदी? देखै छी के है दुरे बा नहीं दिया कि हमरा ये पर्स भेली कथी साल में कथी कथी छली हो दादा, सार के मार देल की पर्स। ई बा हे कनिया कथी भेल? दूर कनिया कथी कहियो, मर्दवा कत न कत जाके पर्से गिरा लेलकै। अब जे ढौआ कौड़ी छलै जे पर्से में रखने चले। आ ये दीदी बड़ लेकिन अहूँ सब अजीब नहीं करै छियै। हे कनिया तऽ आब नहीं पर्स तक ढौआ कतऽ से दियो, रहितो तऽ हम नहीं गेलियै कहियो लाबऽ। ने नहीं देब ढौआ, कहूँ बुरा लेब, गरीब दुखिया छी, कहूँ नहीं लौटाबऽ सकब तऽ बहाना मारै छी। केहन बात बजै छा कनिया? जाओ दीदी बुझ गेली अहूँ सबके, बुझली कि ना? कोनो नहीं देत हमरा गाँव में कोई से बात नहीं है, अपन ढौआ अपने ला राखू। देखी तब कही कि इंसान खाली ढौए पाछू भोगी है। एको बाजी कहाँ कहल कि ये दीदी कतऽ हेरा गेल, चलू खोज दै छी, आ लेकिन ढौआ नहीं देलियै तऽ केहन ऐठल बोली बोल के चलि गेलैया। देखै छी मर्दवा के लऽ के जाइ छी रस्ते पैरा। ए सार कोन बकने रहा के पठा देलियै सामान ले, सार सटि गेलै जाकऽ सटि गेलै। सार अपने से गेल रहितै बूढ़ो शरीर में तऽ दौगते जैतियै, दौगते लऽ के अयतियै, लेकिन सार कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै। सार हमरा बैठल बैठल एकदम बेचित्र लागि रहल यऽ। सार कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै कोनो ठेकान। ई बढ़ती हो ई छोटकी सार ट्रैफिक पकड़ि लेने छलै ग, ट्रैफिक हो थाल ओतना ला बल भीड़ छलै। केकरा लग गेल छलै से? मत्ती दीदी लो। ए रे सार ओकरा लग के जो सार गला काटे है। देखे ना पी तो देखे ना तेहन देल तो ला दिलात। कहला ने एकदम पूरे कड़ा माल देला, पूरा तंत मार देना ना नो पियो नो। सारे के ना गिलास लगेला ई राख टोपरा ले। हम नहीं पीबो दीदा। ए सार त ई छोटकी वाला बोतल के तोहर बहिन पीता? देखो दीदा तोरा तो हला पर हमर घर वाली परमिशन दे है, तोरा देने धुआं फिर दे है, आ तू हमरा दालू पे पिए बा, हमर घर वाली तो हमरा तंत दे तो मार देथौ। मार देतो ही के धुरजो सार का करे जेकर घर वाली जे रहते ये ना जखन टल कोते से से त 4 पैक बेसिए मारते, बुझली ने? आ ओए तू हो सार- दीदा हमर धरवाली तोरा तल कैत रहै हो ए, हमरा तऽ सार बुझाइत रहैया जेना आँखि में भग जोगनी लौकैया ए हमर तकला वाला दीदा तोरा देने देखला वाला हाँ ला आ देख- लावा थाल के मोबाइल देथिए आ देखा हम अपन ला चाहियो यहाँ में मार लिए आ इहो सब यहाँ में आले थाल बुलवा लेतीन तू बड़ी दाथू सहो रे सार वो नहीं के नाम चुगल पड़ल है तू गल जा गूगल पूरे सिस्टम के रहै छी अपना कोभर में धेने अपना कोभर में धीरे धीरे ला उठाब उठाब हे लेतिन दीदा दारू पी तो हमरा हमरा धल वाली तो तैन तो भनत नहीं हो बताही एक रथी नहीं एक रथी भनक नहीं लग पर महती दीदा हौ ए सारे लो उठ जकर मुंह के ला ऊपर कर छा ओरिजिनल है ते गन हेबे करते ने पी ला बुझल आ भांट के मूड़ी जे है से चिबा लिए गंध कटि जेतै भात भात के मुँह तो ये थोटकिए पीबो तू हाँ एहिमे से देबै एहिमे से थार लेतिन हमरा धोते दिन धोते हो ये दिना पीने रहली दीदा सार पीह ने हाँ दोसर दिन से तू अपने हमरा तू कहबह कि जीजा हम पूरे फूल पीबह हम अपना ला तोतो पान लाइफ दिले दीदा मारे टकराबे ने पहिने ततरा भियो तऽ देखी तऽ सार उ थलेक देल हो जय हो दीदा थु, थु। अले थाल तू कुताई हो सार कनिक बात रे कुटकुट दा जा दहला ताहिके बाद सीधे मूड बनता अरे थाल बैठो तो हमरा लेकिन मोटकी मोटकी लेकिन एकदम पूरे कड़ा वाला देने है पूरे महुआ वाला तोले नाम पता देल तो तो हो दीदा आते पाई तो तो ले लहता ए सार उ हमर सरवाहन है उ सार ढकिया मुंह वाला बड अनछिनाइ छलै ओकरे पर्स मारि देलियै ग आले थाल ओना ते हाथ मार देल हो हो रे सार हो माल माल ए दीदा हो तेन तो हमरा लेकिन तहल देला यार सार खालिए पेट में मार दिए से हमरा बुझाया कलिए जा लौकैया पीने वाले को पीने का बहाना चाहिए सार ए सार असगरवा क्या है ए सार अरे बा जीजा हाँ, अरे बा दारू पीने जो तू हो ए सार तू पीने छा हिल रहल जा ये! सार हम पीने छी ए उजाले बीमारी बनाते हो सब तू पूरे गांव हमरा घिना बुचा दारू पी पी के ए चुप चुप सार ए शट अप देखी रे शट अप सार हमर इज्जत में सार दाग लगेबे देखी तो देखी तो दारू पी के अनसन बजी है कथी भेल जे एना दिने देखार दारू पी के चलि आयल छियै आ एना घिनबै छियै हम पीने छी हम पीने छी ई सार हमरा फिल्ला के धमकी दे छल फिल्ला के खा दे के मन तऽ पिए ले जेते के बहाना हाय दू चोरी के कथी लागे घिनाबी चाहो तोरा फिल्ले खाए के है ना ला आइन ले छियो बाजार से बेले लेकिन घिनाबा ना हमरा घरे ए घिनबै छी हम घिनबै छी तऽ ई घिनबै नहि तऽ कथी करियै ई कूदम ए अरे हाय तीन से खर्चा भेल है भगवान ये एकरा ल जाओ ल जाओ चलू घर में अच्छा घर में सुतू नासा उतरे मन जरा के धऽ दैत रही अब जोरे सार तू तो हमरे जीजा से जो छोड़ देली हो कहीं दोसर को के जीजा जे रहते जना हरौती बांस के जे फाड़ी है तेना सार फटाफट उड़ते तू आ वो ने फाड़तो सार रही घर के महीने मान से तोरा बर्दाश्त लोग करी छौ डार्लिंग डार्लिंग कतऽ छी अहाँ आये ई कोन लफेटा से लगा के रखने छियै डार्लिंग हमरा तो तू नहीं देलिए बस दीदा हम पीली दारू तो के कहलेगा पियला दीदा अपना दिमाग नाम के बुद्धि नहीं है हमरा दीदा तर दे पियो थाला तोर धर वाली बहुत थुंदली है घर वाले सुंदर तो दारू पिए ही तो तर दे जीजा। खा तो पिएला सब खेलाय जीजा के ही जीजा के आबो दुकान के तब हम देखबै छियै सुन डार्लिंग तहलते दसी दीदा बेदी ते ना खाला तो ने थाल हां तो भात ते मूली पी लिया कदा बाव घर से लाऊगा हम भात नहीं देबै ना था तरले दे हमला जीजा पिए लगा कि नहीं जाओ जीजा के घरे जीजा छोड़ा देत ना सा हम कहले छोड़ा दीदा अपना घरे तेल गेले उ जीजा के फोन करे जाइ छियै आ 10 टा गाय पर बियाह दिन से हमरा दूरा पर अइतै नहीं लगल गा पीबे लागी चौरी में जाइ छियै तो दीदी हमरा हाथ धोइ दू हम परमिशन आने लेबै हम दादी फेरो चौरी नहीं में लू धूम परमिशन नहीं लू जा भने दू जूता मारे तो लोग सब बता सन का बुझ क तोरे बात हम संग घूमबे लागी आ पिया के पठा देलक घरे। तती तो दी हमरा हमरा अब तो नहीं है हमरा दीदा ते बात तो नहीं तो थी। कैला ओहन करनी करे हे जीजा? दीदा तो दाल थली तो दीदा एगो थलियो के लाइन मारे थले। छौरिया के लाइन मारे गेल छलिए आय सब नशा तोड़ के हम धो देब अखन से। हम दाई थी बहले देख लही बाहर जइबै हमहूँ चल जाइत रहबै। हम ही जाइ छी। नहीं देबे हम बहला थाल हम धोले लबी थाल दीदा माइलो थी आदे तो दादा। तेरी का एते तमलियो तैयो नहीं ठीक भेले। ए चल अयला। अरे सौसरी भांग तांग खा लेने छे तोरा बुझाव कथी हम रास्ते में छियै? है अयला हा तो कैला अयला हा ससुरारे में रहता ना। थी एक बेर एकरा माथा में ना से तो हब्बे कर। वहाँ ते यो तो ढीलो नहीं पतला है डार्लिंग। हां नहीं पकड़ा है ढील तो वहाँ ना तकी छियै। वहाँ थाली हमरा तेथे उठारे थी तो पाक गेल हब बुढ़वा भ गेली ता हमरा अथिन त धियो पुता बा हमरा मुड़ी धरती पुट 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 उठै हे लेकिन दूधला दीदा तोल गेले यो। ए सरहजनी जी प्रणाम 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 दीदा। हां केना है सर? तोय थले बोलो तोल गेलै। ए गला बिलु गला बिलु चल लेली अहाँ बेला हमरा मन। दीदा हम तोरा दन दला नहीं मिलबत हत तू हमरा तुमा दारू पिया देना ल लियो दीदा दारू एगो बात कहत जीजा ओ दिन एकरा दारू खोला पिया दल। ए सरहजनी जी हल्का माथरे एते देने रही कली मूड कनी बनि जेतै ताहि दुआरे। तो वही दुआरे एकरा ल जाय लागी हम छूट देली अहाँ के आय। हे सरोजनी जी हे ई बात सबके छोड़ दियो आ कनी हमरा जे जा दियो रूपचंद साला के। कथी फेर तू उहे बात बाजै छा कतौ नहीं जेतै तोरा जतौ जाय के तू जा। हां दीदा हमने तो बिना परमिशन के आब। हे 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 अहाँ इंसाने छी हमरा पूरे एकदम पूरे तंग कऽ देने की कहू पेट एकदम। त ई अहाँ अकेले चक्कर आ सकै छी कि नहीं? हे सरोजनी जी हे आ पिय के लेल नहीं कहि रहल छी डॉक्टरी में जाय के लेल कहि रहल छी कनी जा दियो। हां डॉक्टरी में जाय के छो त ल के जाय एकरा लेकिन पी खा के जकरा पठाइल हो त हमरा से बुरा कोई नहीं हो। आय दीदा त अथी भेल ह पेट धरे हो। ए की कहियो पूरे बुझाय हड्डी जे है ने। हां हड्डी पेट में अटक जाय है बड टीस मारे पेट में। ओ हे दाई पति दीदा के बात है। जाओ चल तू तुम सब हेते दिना ना माछ मांस खैबा त नहीं होतो ना कथी कथी होत रही एकरो क्या ना गेले जीजो लेकिन बड़ा नटंकी जानी। चल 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 आप कतऽ जेबा? आ गाड़ी ले यहाँ ले बैठा ना। ओते बचियो दह कहलिए गा एकदम बढ़िया खजाना हाथ मार लिए गा बढ़िया खजाना हाथ ल देलक। हां अहे दीदा तू त कहै छला होत पीतल दाइ के है। दिलशान कहा के तोरा घर से घींचे के बहाना छले देखै छ तोहर घरवाली कते टाइट ह। अरे सार लेकिन तू बड़ बुधियार था हो। देख देख केहन खजाना है चांदी के पायल। ओ बाबू ई त पायल हो। हो आ एकरा कथी करे पड़तै से बुझलह? कथी? अपन इलाका वाला बाजार पे ने दोसर बाजार में जाके एकरा सेल करे पड़तै ई कोई बुझै नहीं। ओहो था दीदा था तो के तान दिए हो। हो रे सार कहाँ के अन्हरा छा तू बकलेल। नहीं बुझाय तो हो तान दिए दी का सार जेबी में धरे का जीवा तोरे तो धरे रह द उ बा छोड़ दह उ बा छोड़ नहीं तो हम नहीं देबो बेटो थाल हमरा पतलायो देबा तू। सार ई जे है ने हां हमरा सिगरुआ सार सार बड हमरा जरे करैत रहे छला हमरा देखल चाहैत छल की अच्छा सार कते बड़का ओकर दुश्मन रहियै। हां त त तथी भेल ओतरे तोला उ पायल नहीं पिनी हो। हां ओकर परिवार वाला घींच लेलियै गा। ओ बाबू ओतना पली बाग ते पायल थीत गेल तेना ते हो। हमर फलतुआ जे है से ब्राह्मण कथी ओकरा कतौ बासे नहि हेतै कोनो हमरा सार सरजनी कम यऽ। सरोजनी जी सुतल है। ए चार वाला पैसो रुपया नहीं है यऽ सरोजनी जी एकदम फपकार मारि रहल है। ए बुझाय खूट में तो पैसा हेबे हेतै मुदा देह में फिरबै तऽ जागि जाय। आ हे तोरी भरा में कतऽ रुपया पैसा में हमर धिया दे सर्वे सर्वा चानी यहाँ मारि दै छी। प्रभु हे प्रभु जगले है बुझाइ। प्रभु। के जीजा, तू तू घरे जाइ छला ना? ए की कहू सरोजनी जी, बाप रे बा, टोला जे निकलल या ओकर बा कुत्ता नहीं है। हाँ। आ बा तते जोर से धोती पर छड़प लगा, लोचे घुरि गेली। लोचे घुरि गेलै या? हाँ। ए, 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 तो एजा बैठल है तो उठावा चाही ना। नहीं, हम कहलिए नींद पड़ि गेल है तऽ कैला डिस्टर्ब करिए, ताहि दुआरे। तो जाओ ना घर में। कहलिए भूख बेसी चापि देने, किछु है तऽ पाबि लेतियै। दौगलियै गने से बुझाइ अतरी जेना पूरे दुहा गेल। कुछो तो न है। ए, ए, अथी ताजा भात सब तो खत्म भ गेलै, बसिया भात ही कनिका। ए भात बसिया रहे चाहे टटका रहे, भात है ने तो दूटा अंडा कनि तरि दियौ, खींच लेबै ओहि जरे। अंडा? हाँ। कहाँ होते घर में अंडा? आ ई तो घरे हबो नहीं करे। हे तोरी भला में उ नहि है जे कथी भेलै, पैसा लाउ ने, हम लाबि दै छी ने बाजार से। अच्छा चलू हम दै छी। लाउ। तोरी भला में के अंडा कंडा खेतै? आब जाइ छै एकरे कतौ बाजार में उखाड़ि देबै आ जे मन हेतै से दकड़ेबै। मान देलियो तोरो दिमाग दीदा हो, लाब एतला हम बेच देबो। एतला कुथमहा बाजार पर लऽ जाइ छियो। हाँ। भथियन कुथमहा नहीं हो। हाँ, हाँ, हाँ। ओहि बाजार पर लऽ जाइ छियो आ थाल के बेच देबो, केकरो पतो नहीं चलता। आ बेच दे देबह ने। हाँ। चार फूल पाड़ी तू मुर्गा के टांग खा, खोसी के खा, बगुला के खा, बुझला कौआ के खा, जे खा, खाली खिएब तोरा पिएब ने, पीबे हम। ओ तो तू टेंशन नहीं ला, पहले इतना हमरा बेच के आबा दा। बेच? ठीक है? हाँ, एकदम इलम से बेचिए। ओ चल हेते ला, दीदा जाय थियो। आ ओनी से हेतै ने मुर्गा के पूरे, हाँ। सौंसे मुर्गा के झड़किया लेने अबियै, जा। धल धलकियाल वाला? हमरा ले। हाँ, ये थल्ला त हम जाय थियो। जा जल्दी जा। चार कहाँ के पपनी रहा बैठा देने माछ मौस दुआरे। आब तऽ साल एहि लऽ कऽ कम से कम एक हफ्ता तऽ चलतै ने, एक हफ्ता में शरीर सोझे फूलि जेतै, अलगि जेतै। भगवान हम कथी करी, कोन उपाय करी हे दादा? जा, कैला खाना रोहित कऽ रहल छ तू सब? ओ जीजा की कहियो, ओ 6 महीना ले भेली और 8-9 हजार रुपया में पायल 4 भर के बना के लेली, कहै छै चोरी भऽ गेलै। एक्शन। कतौ नहीं गेल चली जीजा, घरे में सुतले चली आ घरो में तक जी कतौ न होय। देखो तो, देखो तो जीजा, देखो तो सारा सब झूठ बजी, पायल के ना कदी उड़ जतै। से हाथ ओकरा प्यार गोर त नै एकरा अपने ध्यान नहीं है, बुझलो? अब केना होती हो, हमर कंकल की बल की धके अब पैसा लावे के लागी, देखी जी पायल ने ऐसे पुगबे न करते। आब कथी करबह त कल्ला रोहट ले केला छै हेतै। लिव लिव धलु, अब छाती में मुक्का मार दू, धरू। हे सरोजनी, हे बेसी चिंता नहीं करू, बुझलिए? नहीं तो गल जाओ, जे धन जे चल जाए वापस नहीं आवे। केना न चिंता पायल। ओ दीदा, ई तो है ताजी तोली त माल हम नहीं लेबे बोलू। दुकान वाला। ये हमर पायल है। है, ये अलग केते कते से पायल रे तोरा? ई पायल? हां। ई पायल। ओए। कथी दीदा? अरे सार रे, रे तू एते बड़का चुतिया भजबा से हमने जल लिए सार, फंसा देला तू फंसा। हो दुकान वाला तो हम नहीं लेबै, तोली के सामान हम नहीं लेथी। सार अखन तो नहीं कहीं चोरी कहीं कहीं हमरा ओइ ले दरवाजा पर भेटल रहा। नहीं नहीं हम नहीं दूध बदबे बाबू। ए रूपचनमा। ओए। कथी? ई पायल तू कते से ले ले? तोल दीदा तो ये दूध बाद। झूठ बाज। है, अब संसद के होने दे, लग थे हम झाड़ा पीट दे बना के। ए चोरा साइज ई पायल तोरा के देल को कते से ले ले? देखो हमरा दीदा ल देल त बहाल में। हाँ। आ तो भात थाल तू हो, बोले देबे कि नहीं बोले देबे एकरा तू? चल। बोल। तहन त तथी बाली में लदा तो दे ई ला लुबतन ई ई पायल आ दा अपना हे मत दू दू दिन लदबे हो। देख जीजा ठीक नहीं हो तो। तहन त तथी बुझ गेलियै। अपना बदाल में नहीं बेचला, दोसर बदाल में बेचला त हम देल तेरी त दुकान वाला त हम ई नहीं लेब। देखलियै ई साल ई देल हमला। अरे दादा रे दादा, आए, ए सार जीजा लगबा, ए सार पाप अरे चढ़ता। जा। ए सार पाप चढ़ता, पाप चढ़ता। सार पाप चाहिए, ई चोरा दे है। ये हम नहीं ई लेने चोरा छी। बितरा ला। राम राम कोन सार के? यही लगी सार के हमरा दरवाजा पर दुए दिन पे आबै छ तू। दीदा हम दाय छियो भाई। निकल हमरा घर से, मार सक, मार। दादा, दादा, ए, ए साली, ए साली। साली काकी, काकी सरोजनी, काकी। हे, राम राम कहै छी, राम राम। ए, दरवाजा पर गिरल रहे त हम उठा लेली। दरवाजा करवा की ना? अरे, करवा की ना? साहर नहीं तर। हो, कैमरा बता तू, कैमरा बता तू। अये बैठा था तू, अये बैठा था, बैठा था। आई हो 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 तोरा कोनो गतर में लाज नहीं लगलो। अच्छा ई बात कहता, घर में सरोजनी के पायल तू चोरा ले लो केना के हो? हे सार लाज शर्म के बात रही थी, चोरिए ने करती। सरोजनी सूतल रहे कि ओ घिचा गेलै कथी ओहि खाल में, मती फुरायल नहीं फुरायल नहीं बुझा सकलिए। आयो जीजा, लोग के कोनो चीज घटी ही ना त मुंह फोड़ के कही है, एना अपने घर में चोरी चपाटी नहीं करी। अड़ोसी पड़ोसी जे जानता त कथी कहता? इहे ना कहता जसगरवा के जीजा चोर है, आय ससुराल में आबि के चोरी केलकै त की अहाँ के ई नीक लगैया? हे सरोजनी जी, दुखक बात की कहू, जमा मजबूरन मजबूरन के लिए गा। है कथी के तोरा मजबूरी हो? मजबूरी हो त आदमी चोरिए करिए कि केकरो से मुंह फेर के मांगे छै? मजबूरन कहा दुनू चोरी करिए, सार लोल में ये लाठी पेल देब हम। आ नहीं नहीं, कमी कथी के है? घर नहीं है, आई जा रही है, सब कुछ है, लेकिन बेटा पुत्र निकल गेलै कपूत। बेटा पुतौ कपूत निकल गेल तू कहा ना हमरा के बेटा पुतौ? हम फोन करके कहबे ना साल के ओकरा भगना के हम अपना नूनगर तेलगर त जीप बैठल। बेटे पुतौ कहै छौ तोरा चोरी करे के? उ सब की कर घर में से मोबाइल लेने आब त दूर आई जा, फोन पर नहीं कोनो चीज होई बात विचार, जा के तब समझाओ सबके। सुना जीजा, अये रहे के हो त भला आदमी जका रहा। तोरा 2 रुपया के जरूरी पड़ से कहा हमरा तोरा पॉकेट खर्चा 2 से 4 से देबो, लेकिन ना आई अपने घर में चोरी कैलो, काल फेनु पानी खराब रहतो तो दोसर कोई के घर में चोरी करबो, ए रास्तो ता नहीं बेटा पुतौ करी ही ना, अही जे रहू, लेकिन एहि हिसाब से नहीं रहू, इज्जत बना कर रहू। कई दिन रहै छी अपना वही है बेटा पुतौ लग कई दिन रहै छी, अहिए तो रहै छी साथ। उहे ना, आ हम अहूँ के कहै छी एक बाजी जाओ आ समझा दियौ कनी ओकरो। ए जा गोर हाथ धो के जा, खाना खा। यार कोन पाप भऽ गेल, बेचारा बड़ मानदान करैत रहै छल। आइ एक तऽ ओ सार ओ साल लेलहा नहि बिकेलै तऽ चुपे चानी आबि कऽ हमरा कहि देती ने पड़ोसमे। सार सबके सामनेमे आबि कऽ ढोल सार बजा देलकै ढोल। सरबा आब तऽ सार जेना तू हमर कुगरसँ पकड़ा तेना कोख देलकै ओ सार।